शिक्षापद 11 कहानियामे एगो कहानी छै, कहानी छै जे अनन्यांग शुभ चिंतन तो मांग जना पशुपास्ते तेखान इत्यादि मुक्ताराम जोग महावयम। एगो पंडीजी छलाह, तीन भाई, ओ पुरोहित वृत्ति करै छलाह। तऽ तीनू भाइमे बड़ा एकता छलै। तऽ बड़का भाय छलखिन, हुनका पूर्ण विश्वास भऽ गेलनि जे भगवान जहन सबकिछु भगवाने करै छथिन तऽ हुनके पूजा पाठ हम किएक नहि करी। ओ अपन रोज सुतिकऽ उठता आ गाँवसँ 1 किलोमीटर दूरपर नदी रहै, नदीमे स्नान करथिन आ ओहिठुमा गीता पाठ करथिन। जहन तीनू भाइके शादी विवाह भऽ गेलनि, धियापुता भऽ गेलनि, तऽ छोटका दुनू भाइके थोड़े अभिमान भऽ गेलनि, मत भऽ गेलनि जे हमही हुनका परवरिश कए रहल छी। एक दिन बड़का भाइ साहेब कहलखिन, भाइ साहेब जीवन भरि भगवानके पूजा पाठ करबै तऽ अहूँके बाल बच्चा यऽ, परिवार यऽ, एहि लेल किछु इन्तजाम करबै आ कि पूजे पाठ करैत रहबै। तऽ छोटका भाइ कहलखिन, अरे भाइ जहन भगवान कहलखिन सब किछु हमही करै छियै, हुनके द्वारा सब किछु उपलब्ध भए रहल छै, तऽ हुनके किया हमसब भजन, तोहूँ सब हमरे जकाँ भगवानेके भजन करऽ, गीता पाठ करऽ। तऽ दुनू भाइ कहलखिन, देखियौ भाइ साहब बात जे बनबै छियै ओहिसँ काज नहि चलत, यदि भगवान अपनेके दै छथि तऽ अहाँ अलग भए कऽ देखियौ। तऽ बड़का पण्डीजी कहलखिन, देखू हम ककरो ऊपरमे भार रूप बनि कऽ नहि रहै लए चाहै छी, अहाँ सबके जँ हम भारी लागैत होइ तऽ हमरा अलग कऽ दिअ। हुनकर पत्नी सुनलखिन तऽ कहलखिन, अहीं सब कमायल हम खाइ छी, एखन तुरन्त अलग भऽ जाउ। अपन अपन जिद धए लेलखिन। ओ दुनू भाइ अपन एकठुमा रहला आ जेठका भाइके अलग कए देलखिन, एक तिहाइ हिस्सा बाँटि कऽ दए देलखिन। ओ पण्डीजी फेर अपन चलि गेला बेचारी अपन पूजा पाठ करै लए। पत्नीके अपन जे भाय सब बाँटि देने छलनि ओहिसँ अपन गुजर बसर करऽ लगला। जब अन्न पानि सठि गेलै तऽ कहलखिन, अपना पत्नीसँ कहलखिन, घरमे अन्न पानि जे छलै ओ सठि गेल, कहलखिन बर्तन बासन तऽ हैत ने। आ हुनकर पत्नी बड़ा प्रतिव्रता रहथिन, ओ अपन बर्तन बासनके पड़िके लए कऽ बात बेचि कऽ अपन किछु गुजर चललनि हुनकर, तऽ ओहो सठि गेलै। सठला बाद कहलखिन जे आइ तऽ ओहो सठि गेल आ तब पर मकान जे रहए ओहि मकानके किनको बन्हकी दऽ दियौन आ हुनकासँ भाड़ा पर लऽ लिअ। फेर अपन मकानके बन्हकी दए देलखिन, हुनका भाड़ा पर दए देलखिन। फेर पंडीजी चलि गेला अपन पूजा पाठ करै लए। अपना पत्नी कहलखिन, देखियौ आइ तक ककरो हम चेला नहि बनेलियै, यदि केओ किछु देबऽ आबय तऽ अहाँ लेबै नहि, आ जो जबरदस्तियो दए देत हुनकर नाम पता जरूर पूछि लेबै, हुनका वापस कर देबै। फेर पंडीजी गेला पूजा करै लए, फेर पूजा कए गेला आओर सब जे किछु रहै सब चीज हुनकर सठि गेलै। ओहि दिन घरमे किछु नहि छलै। पत्नी कहलखिन आइ तऽ कोनो व्यवस्था नहि यऽ भोजनके। तऽ पंडीजीके चला देलखिन, चुपचाप अपन चलि गेला गेला अपन जाकऽ अपन सौंसे स्नान गेला, स्नान कए गेला पूजा पाठ कयलखिन। पूजा जखन पाठ करै छलखिन तऽ संजोगवश अशोक फेर आबि गेलखिन। अनन्यांग शुभ चिंतन तो मांग जना पशुपास्ते तेखान इत्यादि मुक्ताराम योग से भाव। ओहि समयमे पंडीजीके मनमे किछु शंका आबि गेलै जे भऽ सकै छै ई भगवानके मुँहसँ श्लोक नहि निकलल होइ, छेपक नहि छियै। ओ अपना जेबीसँ कलम निकाललखिन आ ओ श्लोकके चारू कातसँ फेर देलखिन। जखने कलम अशोक भेलखिन भगवानके हृदय पर चोट लगलै, जे भक्त जीवन भरि हमरा पर निर्भर रहि गेलै हुनका एखन तक हम सुधि नहि देलियै, विश्वास भऽ गेलै। हँ, भगवान तुरंत चलि देलखिन। एगो थारीमे रङ्ग बिरङ्गके मिठाइ देने बड़का थारमे पंडीजी घरमे पहुँचलखिन। यौ पंडीजी छै, यौ पंडीजी छै, रहथिन। अपना पत्नी कहलखिन, ई बात अच्छा ई मिठाइ राखि दियौ। किया राखि दियै मिठाइ? हम हुनकर चेला छी आ नहि हमरा पंडीजी कहलखिन कि आइ तक हम चेला नहि बनेलियै। हँ, पंडीजी ठीक कहले छनि, हमरा छोड़ि कऽ ओ दोसर चेला नहि बनेलखिन, ताहि दुआरे राखि दियौ। अहाँ अपन नाम पता हमरा कहि दियौ। हुनका पंडीजीके विचार नहि हेतै, हुनका वापस कऽ देब। कहलखिन ओ भगवान कहलखिन कि पंडीजी कहबनि कि पूजा करैत काल जिनका मुँहमे कारीगर बनियै वएह चेला अपने गेल छलाह। अच्छा, अपन ओकरा मिठाइ राखि देलखिन आ ओ भगवान चलि गेला। पंडीजी जहन 2 बजे एला पूजा कए कऽ तऽ देखलखिन जे दुआरि पर मिठाइके बर्तन राखल, थाली राखल। तऽ पुछलखिन, ई मिठाइ के दए गेल हँ? आ एगो विद्यार्थी आयल छलखिन, ओ कहलखिन, गुरुजी यौ गुरुजी यौ, हम ओकर चेला छियै, ओ जबरदस्ती हम ककरो मना कऽ नहि मानलखिन, जबरदस्ती राखि देलखिन। तऽ नाम पता पुछलियै तऽ हँ कहलै। की कहलै? तऽ कहबै पंडीजीके पूजा करैत काल जिनका मुँहमे कारीगर बनैया वएह चेला अहाँ गेल छलै। अच्छा। तऽ पंडीजी हे ब्राह्मणी, अहाँ धर्म थिकहुँ, जीवनमे पूजा पाठ हम केलियै, भगवानसँ दर्शन नहि भेल, अहाँके भगवान दर्शन भए गेल। आब जा तक भगवान नहि एता ता तक हम अंजल नहि करब। पंडीजी उपासमे रहि गेला। राति दरबरे साँझ पड़लै तऽ भगवान घोड़ा पर चढ़ल पहुँचलखिन, ओ पंडीजी छै, ओ पंडीजी छै, ओ भगवान अथी पंडीजी गेलखिन आ भगवान भरि पाँके पैर पकड़ि कऽ कानऽ लगलै। का किया करै छी? कहलकै सरकार ई शरीर शरीर जे छै नाशवान छै, एक ने एक दिन नाश भइए जेतै, लेकिन आइ तक जीवनमे हम एको साँस सहल नहि छलहुँ, आइ हमर पहिला दिन उपवास छलए, लेकिन एक साँझ भोजनके वास्ते हम अहाँपर अविश्वास कए देलहुँ, हमरासँ पापी आब दुनिआँमे के हेतै? तऽ भगवान कहलखिन नहि नहि सरकार, एहिमे अपने कोनो दोष नहि छै, दोष हमर छै, अहाँ अपने हमरा पर निर्भर छलियै, लेकिन हमरा आबैमे विलम्ब भऽ गेलै, एहिमे सभटा दोष हमर छै। बस रातिए भगवान हुनका सम्पन्न कऽ देलखिन, घर दुआरि धन सम्पत्ति कमी नहि देलखिन, पूरा कए देलखिन। भोरसँ पंडीजी अपन परमार्थ बाँटनाइ शुरू केलथि। एरियामे शोर भऽ गेलै, एहि बार पंडीजी बहुत परमार्थ बाँटै छथिन, लोग रोज पहुँची बाँटथिन। ओ दुनू भाइ अलग भए गेल रहथिन, हुनकर दशा कमजोर हुअ लागलै। अच्छा, कमजोर होइत एहन कमजोर भऽ गेलै जे मतलब ओ आब कतहु जो भाइयो लोग जेता सामने जेता, हुनकर लाज होइन जे हम भाय सामने कोना जायब। लेकिन आरत काहे नहि कहीं गोरमा मांगे भीख चारी धर्मा, जेना आर्त भऽ गेलखिन तऽ भाय लग गेलखिन, कहलखिन भैया तीनू भाय जब एकठाम छलहुँ तऽ बड़ा सुखपूर्वक आनन्द बीतै समय बीतै छलै, लेकिन जहियासँ अपनेसँ अलग भऽ गेलहुँ हमसभ, ओहि दिन हमसभ बड़ा कष्टमे आबि गेलहुँ, हमरा सभके भोजनोपर आफत यऽ। जेठका पंडीजीके एहन विचार छलनि कि हुनका कोनो द्वेषता रहनि नहि, कहलकै हौ एहि लेल कोनो बात नहि छै, सब सम्पत्ति अहीं सब छी, जहिना पहिने सब भाय एकठाम छलहुँ तऽ फेर भऽ जाउ, आब हमरे जकाँ भगवानके पूजा पाठ करियौ। ओ सब चाहिते छलथि जे कहुना हमरा संग कए लै। तीनू भाय एकठाम भए गेला, आ ओहि तीनू भाय अपन भगवानके पूजा पाठ अपन करऽ लगला। बोली भक्त और भगवान की जय।